लो हम दिवाली स्पेशल मिठाइ घरपर बना कऽ तैयार करै छी। ओ दूध सामानसँ बेसी कोनो झूर झमेला नहि। तऽ ओहिके लेल हम 50 ग्राम बादाम लऽ लेलहुँ हेँ अमल्सवला। ओकरा भिजा कऽ देलियै 3-4 घण्टा, तऽ बढ़िआँसँ छिलका हटि जाइ छै। तऽ छिलका छोड़ा कऽ मिक्सी जारमे डालि देलियै। आ ई पनीर होममेड अछि, मतलब हम घरमे बनेने छी। तऽ बना कऽ एकरा तोड़ि कऽ या काटि कऽ डालि दियौ मिक्सी जारमे। आओर कनि दूध डालि देलियै जे बढ़िआँसँ पिसाइमे असुविधा हेतै। बादामो छै आ पनीरो बढ़िआँसँ पिसा जेतै। तऽ देखियौ, बढ़िआँसँ पिसा गेलै एकदम, कतहु किछु नहि छै, मतलब गुठली उठली नहि छै। तऽ एकरा कड़ाहीमे डालि देलियै। आब ओ मिक्सीमे दूध डालि कऽ सेहो धो कऽ डालि देलियै, तऽ ताहि दुआरे पतला बुझा रहल अछि। आब एकरा गैस जरा देलियै। आब जरा कऽ एकरा हम धीमी गैसपर पकबै छियै, धरय नहि, चलेनाइ नहि छोड़बै। तब ओहिमे दूध डालि देलियै 1 कटोरी आ 1 कटोरी चीनी। चीनी अहाँ कम बेसी कऽ सकै छियै, अहाँके जेहन जतेक मीठ पसन्द हुए। आ 2 चम्मच नारियलके भूरा डालि देलियै। अहाँ नहियो दऽ सकै छियै यदि अहाँके नहि पसन्द हुए, लेकिन 2 चम्मच डाललासँ कनि स्वाद बढ़ि जाइ छै। आ ई चारू तरफ यदि सटि जाय मिक्सचर, तऽ एकरा कनि अथी चम्मचसँ छोड़ा लेब। छोड़बैत जायब तऽ बढ़िआँ रहत आ ओहिमे डालने जायब। इम्हर धीमी गैस अछि, एक हाथे चलबै छी। ताबे इम्हर थारीमे कनि घी लगा देलियै, जाहिमे हम मिक्सचर डालब, ताहि दुआरे। तऽ एकरा बढ़िआँसँ थारीमे घी लगा कऽ साइडमे राखि देलियै। आ देखियौ, आब एकदम मतलब अथी एक इकट्ठा भऽ रहल छै पूरा, मतलब सूखि रहल अछि। तऽ एहिमे घी ती किछु नहि डालैके काज छै। एहिमे कनि 3-4 टा इलायचीके अथी छिलका छोड़ा कऽ से हम पीसि कऽ डालि देलियै। आब एकरा देखियौ, अपने कड़ाही छोड़ि दै छै लोहिया। तऽ एकरा बढ़िआँसँ निकालि कऽ आ बढ़िआँसँ पसारि दै छियै थारीमे। चारू तरफसँ चिपकैए, ताहि दुआरे हम स्पैचुलामे सँ छोड़ा कऽ आर अथी हाथसँ कनि कऽ देलियै। आब बढ़िआँसँ छोड़ा कऽ एकरा हम अथी स्पैचुलामे कनि घी लगा देलियै घी, जाहिसँ चिपकतै नहि। तऽ चारू तरफ बढ़िआँसँ पसारि दै छियै जे इकट्ठा अथी कऽ कऽ जे देखियौ कतेक सुन्दर बनि कऽ तैयार अछि। एकरा 4-5 घण्टा छोड़ि देलियै। 4-5 घण्टाके बाद काटि रहल छी, तऽ देखियौ कतेक सुन्दर कटैके तरीकासँ अहाँ बुझैत हेबै जे कतेक बढ़िआँ बनलै। तऽ जरूरसँ बना सकै छी अहूँसभ। हमरा कहलासँ जरूरसँ बनाउ। देखियौ, कतेक सुन्दर पीस बनि कऽ तैयार भेलै। आ कनि अथीमे हम सजावटके लेल दूधमे केसर भिजा देने छलियै, जे देखैमे नीक लगतै, ताहि दुआरे। आब एक एकटाके साटि दै छियै आ हम प्लेटिंग कऽ लै छी। तऽ वीडियो यदि नीक लागय तऽ लाइक सब्सक्राइब अहाँसभ जरूर कर सँ करब। आर देखियौ, एकटा तोड़ि कऽ देखबै छी, कतेक बढ़िआँ बनल छै। तऽ अहाँसभ जरूरसँ बनायब।